जी नमस्ते, नमस्कार और प्रणाम और स्वागत है अपने सबको हमर मैथिली शुभ संसार में। आइ काल्हि के लड़की सब शादी विवाह में एहन के सजे धजे छै, लगे छै लड़की के छोड़ के हमरे विवाह छियै। मारि तऽ कॉमन गप छियै, सुपारी दए दियौ तबो गारि सुनू, नहि दियौ तबो गारि सुनू। की करबै, बियाह करै लए आयल छियै, गारि तऽ सुनैये पड़त। बरियातीमे गेल बचिया वाईफाई के तराह रहै छै। सिंगलल तऽ सबके लए भेजै छै, ओ तऽ पटै ककरोसँ नहि छै। मटकि मटकि कऽ चलनाइ गजब ढाँचा छै। माँ कसम उलटि कऽ ताकै छै, पापाके परी लगै छै। शादीशुदा वाला बेचारा सम लाइनमे खाड़ भए कऽ अपना बीबी खातिर लेग पीस लए कऽ जेतै। आइ काल्हि शादी विवाहके सीजन चालू भए गेलै। दिलवला सम अपन दुल्हनके लए कऽ जेतै। लिअ खरखरिया, एकटा गप अहाँके सुनबै छी। हम अपन दोस्तके देखलियै हाथ पकड़ि कऽ मार्केटमे अपन घरवालीके साथ घुमैत रहै। अतनेमे हम पूछि देलियै, दोस्त अहाँके अतनो दिनके बाद भी अहाँके प्यार कम नहि भेल? घंटाके प्यार जखनी भी हाथ छोड़ै छियै साली ब्यूटी पार्लरेमे घुसै छै। जानू चुमा देना, जानू चुमा देना। इएह नौटंकीके कारण एहि दुनियाके आधासँ बेसी लड़का बर्बाद छै। कोनो भी लड़की दिलसँ बुरा नहि रहै छै, ओतने सोचैत रहै छै लड़का सबके पॉकेट खर्चा केना हेतै। ये तो होता है।